रे ये जे बात कहू अहाँ में बड़ मन लगे। हम अपना घर वाला के पठा देलिया, मरकी वाला तो जाय नहीं छलिया, ठेल ठेल के पठा देलिया। अब ओकरा दोस्त के फोन कर छियै तब कहै छै आउ ना गाछी ने भेंट करे हमरा से। हेलो बनुकबा आउ ने ये जहिया गाछी नहि ने छलै भेँट कयने ताहि लए आउ ने, अबै छियै? लू आउ जल्दी आउ, ताले हम बैठके इंतजार करै छी। लू आउ ने जल्दी, ओतऽ नाटक ला करै छी, आउ जल्दी। बाप रे, हमर दोस्त के घर वाली हमरा फोन केलकै यऽ आ कहलकै कि बोलू आउ ने भेंट करे ला वएह गाछी में। हमरा तऽ डरो होइत रहे, हमर दोस्त हमरा पर शक करैत रहे कनी कनी, लेकिन करिए कथी, तैयो यार नीक तऽ बहुते लगे। ओकर घरवाली हमरा बड़ पसन्द है। जाइ छियै आइ, ओकर घरवाली कहलकै दोस्तके पठा देलियै गाम आ हमरा पठा हमरा मिलै लए फोन केलकै, जाइ छियै। ओकरा बिना तऽ हमरा नींदे नहीं हुए एकरते, कभी से अबी है कथी हमरा तरसबी से नहीं जाइन। ये आउ ने, कतऽ छियै? अरे भाई बनी करी जल्दी, बनी करी जब देखती तो सको कर दे, अभी तक क्यों नहीं है, कभी से अभी से नहीं चाहिए। कतऽ छी? दोस्तीली। हाँ दोस्त, चलि एलियै। की कहू, अहाँके जे नहि देखै छी ने तऽ हमरा केना नहि केना होइत रहैया। ये हमरो केना नहि केना होइत रहै अहाँके नहि देखै छी तऽ। दोस्तीली ये एगो बात कहू? कथी? दोस्त सच्चे में गाम चलि गेल। ए ओकरा ठेल ठाइल के केना पठेलियै ने से तऽ हमही जानै छी, से बुझलियै। हे ओहि दिना जे आयल रही तऽ अहाँके खाली तुरन्ते तुरन्ते प्यास लगै छल। हाँ, ई बात तऽ सहिए कहलियै, तऽ दूनो पानि पी छी। तऽ एहि दुआरे आइ पानि लऽ कऽ आयल छी। ए हाँ ये सारके कतबो प्यास लगत ने तऽ अहाँके हम घुटे घुटे पानि पिया देब। ये अहाँ हमरा से कते प्यार करै छी न यौ। हे, लेकिन हमरा डर होइत रहैया, दोस्त शक करैत रहै। यहाँ के कथी के डर होइया? ओकरा तऽ हम केना के पठेलियै ने, ओ थोड़बे अथी छियै, ओहिके बिहान भेलै अतै से बुझलियै। ओ गाम पर गेल है। गाम पर गेल है? हाँ, ओकरा केना कऽ के पठेलियै। ये सुनू ने, दोस्त के नहीं ने मालूम है जे अहाँ हमरा से रहै छियै, हमरा संगे। ये केहन बात बजै छी, ते घड़ी हमरा मारि देतै। सएह कहै छी। केहन बात बजै छियै अहाँ, दिने देखारे हमरा मरवा देब। एहन बात नहि बाजू, मरतै दुश्मन, अहाँ केला मरत? ए यार नहीं मालूम कभी से हम आगे इंतजार कर छी, अब अतै तब अतै। लोको सब जब देखती तऽ हमरा कथी कहतै से फलां के पुतहु कोन काम करी या केहन है। ओकर टेंशन छोड़ि दियौ ने, खाली दोष नहि बुझबाक चाही। ओकर बाप तऽ बुझबे नहि करतै, ओ तऽ दोष अहाँके हवे। अरे बुझतै केना, ओकर बाप तऽ लुधियानामे रहै, ओ तऽ थोड़ी आवाज चलि जेतै अपना आओर जब बजबै तऽ। ई बात तऽ सहिए है। अरे कतबो जोरसँ पदबो करबै ने तऽ नहि जेतै आवाज। केना जतै? ई बात तऽ केहन बात बजै छी अहाँ यौ। ठीक है, तऽ कहै छी, एक दिन अहाँ घरमे आयल रही आ दोस्त रहे चौकी पर सुतल आ हम रही चौकी तरमे, आ खूब जोरसँ पदा गेल तऽ दोस्त चौकी पर से गिर के नीचामे आयल रहे। हमरा तऽ डर से देह थर थर काँपऽ लगल छल। ये यहाँ के तऽ लाजो नहीं लगे हवा, ये केहन छियै बा? कैला, ओहिमे लाजके की गप है? न लाज नहीं लगे। निर्लज्जी तऽ अहाँ छी। ये ओहन बात बाजू नहीं। दोस्त घरमे रहै है तैयो हमरा चौकी तरमे घुसा दै छी। तऽ हम अहाँ से प्यार कर छी तब ने घुसा दै छी। नहीं एना प्यार कर छी तऽ कहाँ से घुसैती? एना करू ने, जब प्यारे करै छी तऽ दोस्तके छोड़ि दियौ, हमरे संगे भागू ने। ए हमरा दूगो बाल बच्चा हब, हम केना छोड़ि दियौ? केहन बात बजै छी यौ। ओकर बाप हमही बनि जेबै। तऽ ये जाउ अनि। नहि नीक लगै है? नहीं नीक लगे हवा। अच्छा कोई बात नहीं, सुनू ने, पानि पीबै? ये ई सब छोड़ू, जे मलाई के मंगेने छलै से चलू करे। आरो बहिन बड़ उगतायल छियै ये। नहीं है, लेकिन दोस्त आबि जात तऽ बड़ मारि मारत। देखती तब ना मारि मारती, नहीं देखती तऽ कहाँ से मारि मारती। अहाँके जेना हमरो से बेसी डर लगिया। कतऽ जेबै? चलू ओहि गाछी में। एहि गाछी में? हाँ, क्यों नहीं अभी तक, चलू ना, दोपहर एक तक क्यों नहीं। एहि चूँकि डरो होइया। हाँ से बेसी तो हमरा डर लगे तो फिर भी कुछ। चलू पानी प्यासा लागा, चलू। हे पानि अहाँके पिया के आ ताहिके बाद सुता के आ ऊपर से चढ़ि जाब। नहीं लजाउ ना ये, कैले लजाइ छियै? ये जे बात कहू अहाँ में बड़ मन लगे। हाँ ये हमरो बहुते नीक लगे, हम तो ओहि दुआरे तऽ अहाँके मंगबै छी। तऽ कते नीक लगलै ना ये। तऽ बाते छोड़ि दियौ, जेना बुझाइ छलै नाव वाला हिला पर झूलै छियै। हाँ ये बहुते नीक लगै छै। नीक लगै छलै? आब जे आब न तऽ गोल मोल झूला पर झूलब, गोल मोल पर। बाकी नहीं लाजो नहीं लगे अहाँके। कैला वही झूला पर झूले में लाज कथी के? ये मानलो बा हमरा डाँर सब दुखायो बा, दुखाय लगल बा। एहन बात नहीं बजू, डाँर दुखाय है ने तऽ अहाँके हम मलहम लगा के आराम आराम से आराम आराम से ससारि देब। हाँ ये ससारि देब, हमरा बहुते डाँर सब दुखाय बा। सुनू ना ये, कहूँ कोई आबि जायत तऽ देख लेत तऽ शक करऽ लगत, कहतै एकर घरवला चलि गेलै गाम आ ई कोन कहाँ छोरा सने कथी करै है गाछीमे, ताहि दुआरे चलि जाउ चलि जाउ। हाँ ये बात तऽ ठीके कहै छी, हम ओहि तक चलि जाउ, हम ओहि तक भागि जाइ चलि छी। जाउ। नीक से जाबियै। हाँ सुनू ना, जायब तऽ फोन करब। पहुँच जायब तऽ फोन करब, जाउ ना। हे बाय हाय बाय। बाप रे हमर दोस्ती कते बनल है, सार के बड़ मन लगैत रहे। हमर दोस्त के तो कुछो मालूमे नहीं। जाइ छी आब फेर फोन करबै, अरे कथी गल दोस्त नहीं एलै तऽ फेर एबै भेट करै ला रातिमे।